कहै छी, आ ब्लैक से एते महंगा दै है, ऊपर से पैसो लऽ के जाइ छै तऽ लाइन में ठाढ़ छै, दू भेटबे दिन नहि से करै है। चूल्हा नहीं हमरा घर में पच रही है। हमर नान नान का के धिया पुता सब भूखले प्यासे है। सबके भनसा भात बनि गेलै, सब खा पी के एकदम टंचो भऽ गेलै, आ हमरा घर में देखी गैसे नहीं तऽ खाना कतऽ से बनबै। कते दिन कहलियै मर्दावा के कि एगो गैस जे है जादिये कऽ के रखिला, एक्स्ट्रा कऽ के रखिला, लेकिन नहीं, एकेटा सिलेंडर उहे चलू उहे चलू। आँय आइ अभी देखी ना गैस ने कुछो खाना जे अध कच्चो तरकारी बना कऽ धऽ देलियै आ भात बनेबे नहीं कलियै, गैसे खत्म भऽ गेलै। आब की करियै हम, केकरा से जइयै मांगे? ओहो पैसा पाला तऽ कोई दिए वाला है? आ कतऽ चले छै मर्दावा से नहीं जाए, ओकरा तऽ कोनो चिंता फिक्र नहीं, खाली खाए के टाइम में आता कहते खाना बनलो खाना बनलो, खखुआई अरे नहीं होते। कथी लए अहाँ टाइ टाइ बाजि रहल छी? टाइ की टाइ भेल? बाजै छै, खाना नहीं खेबै? आँय खाली खाए के टाइम में आए। अरे खाना खेबै तऽ खाना बनेबै तब ने हम खेबै। हाँ बना दे बिना गैसे की, बिना बिना गैसे के हम खाना बना दे। गैस नहीं है? कहाँ है गैस? तरकारी तो कच्चू भेलै बहुत तार के धो दिया, भात तो चढ़लो चढ़ेबो नहीं कलिए। तब एकाएक ही गैस खत्म हो तो हम कहाँ से लाओ, कहाँ से लाओ? अहाँ के कहै छै ना कि दू लोग के घर में देखै छै दू दू तीन तीन गो सिलेंडर एक्स्ट्रा रखै छै, अहाँ दू दू तीन तीन गो राखि दियौ तऽ नहीं हमरा तऽ पैसा नहीं, एकेटा पर काम चलाओ। तऽ ओते बलिए पाई एक्स्ट्रा नहीं है, ये चार गो में से एक्स्ट्रा हाँ, रखे घर बलिए, में तऽ खाइ भरा के पहले से एक्स्ट्रा नहीं रखब तऽ गरीब छी तऽ गरीबे नहीं काज ख्याल करू। हाँ। नहीं है गैस तऽ लकड़ी जोड़ के बना। हमरा से नहीं लकड़ी फकड़ी पर खाना बनत से हम कहि देली। देखियौ, बाप रे बाप, हम देखियौ। नहिरा में कहियो चूल्हा पर बने ही नहीं छी, आ हम जेकरा हम चूल्हा पर खाना बना के दिए खाइ ला। अरे उहो गरीबी रेखा में ना होय ते दुआरे सरकार देलकै हन। आँय? हाँ। उज्ज्वला योजना के तहत। हाँ, तो कहाँ से सरकार तुम्हारा देलकै ना, सिलेंडर? सरकार देलकै कि सिलेंडर लियो आ खाना बनाओ एहि पर। सरकार नहीं, सरकारो नहीं कहै छै कि चूल्हा पर बनाओ। हमरा बुते चूल्हा तुल्हा पर नहीं हेत, या तो अहाँ अपने बना के खा ली, नहीं तो छोड़ दियो। गैस हेतै तभिए हेतै। बुझियो एकाएक आब कहाँ से जइए हम गैस लबै ला, कहाँ से जइए? हम्म? किया नहीं जेबै? गैस नहीं मिले छै की? कतऽ से भरा के होइ छै ततऽ जाओ, एक घंटा लगतै ज्यादा से ज्यादा, ताले हम चारों बना के रखै छी, लाओ। ठीक है ठीक है, अहाँ तब तक जे दोसरा काज करू, हम सिलेंडर भरा के लबै छी। जाओ सिलेंडर भरा के लाओ। बुझियो अते अथी करे है का, बाप रे बाप। आह, बुझियो माथा पर लऽ के आब जाओ हम सिलेंडर आय ई बुझियो जल्दी आ। आय ई सरकार एहन लागू किया केलकै? पता नहीं कला करके रे ढोरबा। ओ मंगला दूर रे, कत्ता जाइ छै सिलेंडर लऽ कऽ? रे की कहै छै का, भोरे भोरे जे एकाएकी हमर कनिया खाना चढ़ेने रहै, हाँ। गैस खत्म भऽ गेलै का, इएह जाइ छै भराबे लए। गैस जाइ छै बुझियौ भराबे? अहाँ गैस भराबे गैस जाइ भराबे छियै छी। आ गैस नहि भरात, बहुते लंबा लाइन लगल छलै आ हम सब भोर से खार भेल भेल टांग दुखा गेल। हाँ। तऽ गैसे खत्म भऽ गेल। जा बड़ा बहू के दांती लगल लाइन में, बेहोश भऽ गेलै, पानी एजेंसी झोंकली। पर रे। हाँ, नहीं मिले वाला आब गैस। लाइन लागल है लोक सबके। ए, बुझा 4 दिन पहले से धरनी आदे नहीं कर रे, एना किया एकाएकी भऽ गेलै रे? सरकार के बज्जर खसतै, कोर फुटतै, लकवा धरतै, ताहि दुआरे सरकार एहन लागू कलकै हा। या झूठे सरकार- के कहलकै गैस पर खाना बनेतै घरे घरे, सोच रहेगा सोच रहेगा। सरकार एहिमे की करतै? युद्ध जे छिड़ल है ईरान आ इजराइल अमेरिका में तीनू में, उहे चक्कर में एते महंगा भऽ रहल है। पेट्रोलो के दाम महग होय वाला है, डीजलो के दाम महग होय एना वाला में है, लोग केना सबके जीतै? दाम भरका केना सामान जीतै? गांव घर में तऽ पत्ता पर लोग खाना बनाबै है, बुझल आ तऽ है। शहर में केना खाना बनेतै? आइ भुखले मरतै सब बाल बच्चा सब। आ जब एना करे के छलै तऽ केकरो गैस के आदते नहि लगैते, सिलेंडर अथी चूल्हा पर कोई खाने नहि सबके बनेते। घरे घरे कनेक्शन दऽ देलकै आ बाद में जे आदमी के अथी भऽ रहलै हन, महंगाई कऽ देलकै, सबके सुकुमार भऽ अरे गेलै आ पहिले- पैसा खा में लागि जाय। पहले ही वाला जमाना फेर एते, सब चूल्हा पर आ पत्ता पर खाना बनेते का लकड़ी एबे पर, करतै सबसे या। नीक रहतै। एबे आब करतै। कैला आ जायत? सबसे बढ़िया काम इएह है बुझलही, चूल्हा पर के जे खाना खाय तऽ आदमी के जे है गर फायदा नहीं करे है, बुझलही कि नहीं? लेकिन आज लगा अहूँ गैस कहै के छै जे है चूल्हा पर खाना बनेतै, चूल्हा पर खाना बनावे से मुंह कान कारी भऽ जाइ है, बर्तन झरक जाइ है, मजते मजते लोग के हालत खराब हो जाइ है। आँय चूल्हा पर हाँ, खाना हाँ, बनावे कतऽ से भरेबी ओते सल महंगा सिलेंडर, कतऽ से भरेबी? आँय अरे आवाज उठेबै, सरकार के कहबै कि गैस के दाम कम करतै आ गैस सही समय पर मिले के चाही। हाँ। एना चुप बैठबै हम तें एते सब? देर तक छेरी लाइन में भेट गेलो ना। घर में बजला से नहीं हो, सरकार से बात करे पड़त एकदम डायरेक्ट तब ए हो। घरबा सबसे नीक होता, चल चल घर चले तो जेबा चलू भरि दिन बौआ, ओतऽ घरे पर तपस्या चलू। लेबही आ नहीं भेटे वाला हो सिलेंडर। कोनो चल गुंजाइश नहीं है। कोनो नहीं यौ, गुंजाइश कोनो नहीं, चल। गुंजाइश नहीं है। चल अब जेबै घर घुमि के तऽ मौगी से झगड़ा करतै हमरा से। हाँ तऽ मौगी के देबर के उ बाजार देब सिलेंडर। बुझियौ बाप रे बाप, आइ काल्हि में हम मोबाइल में देखे छियै न्यूज सब में अइलै हन कि गैस एते महंगा हो गेलै हन। केकरा बाप के अथी रहै कि हाय कोई एते महंगा गैस ले लेतै। इससे बढ़िया तऽ अच्छा रहत कि गाछी वृक्ष में आयब दू पथिया पत्ता ले जाए, ओहो में दालि भात चोखा चाहे भुजिया बना के खायब। हाय के लेतै? जे पैसा वाला होतै, जेकरा पास ओते पैसा होतै उहे ने गैस लेतै। हाय हमरा सबके कोनो ओते अथी है पैसा जे गैस लेबै एते महंगा? नहीं लेब ओते महंगा गैस। पत्ते खरीद के जरने बीछ के हमसब खाना बनायब खायब ने, ई तऽ नहि होत कि भूखले रहब। हाय देखै छियै कते पत्ता के ढेरी लगा लै छै। 2-3 पथिया तऽ ले गेलियै बीछ के, आब एक पथिया आर ले जेबै, उहे में 4 दिन 5 दिन खाना आराम से बना के खायब। बेटी की भेलन कका? ओ कनिया हाँ पत्ता खरीदै छी अपने? तऽ की करबै तऽ? पत्ते पर खाना बनाबै छियै? तऽ पत्ता पर खाना नहि बनेबै तऽ कै पर बनेबै? वाह बड़ नीक, बड़ सुन्दर करै छी। अरे पत्ता पर के खाना ने बड़ अच्छा बनै छै, टेस्टी बनै छै। हमरा सबके पुतहुआ देखियौ गैस में खाना बनबै है कन, आ ओ गैस पर के खाना खाइ छै तऽ हमरा बीमारी भऽ जाइ, गैस भऽ जाइ है कन। अहाँ सब कते नीक छी कि पत्ता पर खाना बनाबै छी, जरना पर खाना बनाबै छी, चूल्हा पर। अरे जे जरना के खाना पर के स्वाद रहे उ गैस पर के खाना के स्वाद रहे है? नहीं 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 नहीं, आब ई एहनो तऽ नहीं रहै। ई तऽ जानबे करै छथिन कि गैस कते महंगा हो गेलै हन। सही बात, सही बात। आ ई जे जरना पे बनाबै छै खाना, पता बनाबै छै, दूगो पैसा बचे है आ वएह पैसा घर में काम अबै है की? हाँ तऽ हिनका सबके पुतहु छनि रहीसी तऽ की करतनि, गैसे पर न बनैतनि? सही बात, सही बात। बीछ लिया पत्ता, बीछ लिया। हे उमरो बहुते पत्ता सब है कन। नहीं हम ले गेलियै 2 पथिया, 1 पथिया आर ले जेबै उहे में हमरा हो हाँ जेतै। बना बीछ। ठीक। जाइ से अपनो पुतहु आ बेटा सबके कहबै कि जरने पे खाना बना, पत्ते पे खाना बना, से नहि। कतौ रहि गेलै ई मर्दाबा, कतौ नहि। फेर लागै छै कि कहीं जुआ तास न तऽ खेले लगलक की। एना के कहलियै कि ये खाना चढ़ावे की है, तरकारी आधा सीझल आधा कच्ची है, आ से एकरा कनिको ध्यान है कि नहीं? जेहे पाल जेहे पाल तेकरे से बतियाए लाग, कोस कतरा रास्ता पैरा सबसे बतियाइत आयल। अब बुढ़वा होते तऽ हमरा गाड़ी देते। ले ले अब गैस भरा के आनि देलियौ। हाँ चलो ठीक है, खा ले। लगा ना दियो खा तो ये लगाइए दियो ना। लगा ले जाकर। देखते ये हमरा हमरा बुते नहीं होतो। ये हमरा ई ढक्कन नहीं खोलेबैत रहे छै, अहाँ चलू ना। ढक्कन नहीं खोले अबै हो। गैस नहीं मिललै। गैस नहीं मिललै? हाँ। जा। गैस के हाहाकार मचल है का एजेंसी पर जे है कम से कम हाँ 1000 आदमी जे है लाइन लगेने है आ केकरो नहीं मिले है। कैला? आ आ ये पता तऽ नहीं। गैस तऽ जाइ छलै भरा कर लबै छलै लोक। अबै छलै ना, लेकिन आब नहीं एतै गैस। ये माय ये कैला ये? महंगाइयो भऽ गेलै, गैस एबो नहीं करे अपना। जा तऽ लोक देख खतै ले। पीतै कथी? कथी पर खाना बनतै भनसा भात? आब कथी हम बनेबै? अरे कथी पे बनेबही? हाँ फन्ना के पुतौह के देखलियै। देखी तऽ कथी पर खाना पीना बनतै ये? अही ला हम कहै छलियै मरबा के कि 4 गो गैस पहिले से बुक कऽ के रखि ली। तऽ नहि खत्म हो गेल तब रुपैया देन हम बाप गे। आँय? तऽ अहाँके 4 गो कमाइ भरा घून लिए। देलियै, घून देलियै अहाँके कमाइ ला। खा लिअ, हमरा कथी है? हम तऽ मुरही चूड़ा खाइ के रहि जेबै। हाँ, हमरा हाँ, कथी हाँ, है? देखै तो क्या दिन मुरही चूड़ा फकै छै क्या दिन? कथी नहिरा चलि जेबै? है, नहि होतै। की भेलै? हमेशा अंगना घर में क्या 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 कथी के हल्ला होइ छै रौ? हो बाबू, गैस के महामारी चल रहले हन, हाहाकार मचल है चारू इलाका में। आँय गैस नहीं भेटै है। अब गैस अपना खत्म भऽ गेलै, कहलकै भाड़ा के लेबै, कतऽ से आनि दियै भाड़ा? नहीं भेटै है तऽ पूरा गांव के लोग के देखलियै हम गाछी में पत्ता खड़े खड़े है कन। के काहे भाई, के कनिया भाई? के पत्ता खड़े है। हमरा से सब नहीं पत्ता पे खाना बनेतौ। अहाँ के जे सास छै बुझलियै, पत्ते में बनाबै छलै खाना। ए, तऽ उ तोहर जमाना दादी दोसर पत्ते छै। में बनाबै छलै खाना आ हम सब खाइ छलियै आ हट पाल मार रहै छलियै। सही तऽ कहै आ है। जहिया से ई से गैस पे खाना बने लगलै तहिया से तरह तरह के बीमारी पड़े लगलै हन। हाँ, कुछ अरे हो जाए। पहिलुका लोग सब गैस होते, पत्ता पर के खाना खाइ छलै, जमुना पर के खाना खाइ छलै, चूल्हा पर के 100-100 साल जिंदा रहै छलै। आ अब के लोग जहिया पर गैस पर से खाना खाए लगलै हन तऽ 45 में लुढ़क जाइ छै, लुढ़क जाइ छै। ई सब छोड़ू, आब पुरना वाला जमाना अपनाओ आब, बुझलियै कि हमरा से नहि? नहीं हेतै पत्ता पुत्ता, बाप रे बाप, लोग सब तऽ देखतै भुखले मरब तऽ मर हाँ, तऽ मरू जाइ- भुखले जाके। जाइ छिन दुनू बाप बेटा बीच के लेथिन, हम बना के ओ देबै। मरत जेतै। हमरा ज्यादा पाई कौड़ी नहीं है जे गैस खातिर हम घर बेच दू। तऽ की तऽ तोर चलते हम पत्ता जाउ खरे? हाँ। लकड़ी काठी जाउ बीचे? आ पहिले वाला जमाना अपनावे अरे पड़तौ। पूरा गांव के हाँ। लोग बीच रहले, अच्छा अच्छा घर के लोग सब जाके देखियौ हम गाछी में गन्ना तोड़ रहल, पत्ता बीछ ई रहल तऽ हन। सरकारवा जे घरे घरे कनेक्शन दऽ के गैस के अब जे आदमी के तरफा रहलै हन आ तरसा रहलै हन, तें दुआरे कनेक्शन कटवा दै छियै आ लकड़िए पर खाना बनबेबै। एकदम सही कह, दूगो पैसा हमरा बचतै तऽ सुनै- घर में काम हमरा हेतौ। सुनै एतका पत्ता पुत्ती पिछल हम नहिरो में नहीं पिछने छी। काबिल बाजी तू काबिल है देख कहिया नहीं सिखबै? होतै। देखिए बोल और लबगड़िया सब बिछै है देखियौ ने। बलस्तर और से बढ़िया लौकनिया सब बिछ रहले है पत्ता सब। की करबै, भुखले मरब तऽ मरू, भुखले मरू ना। चल आ चल चल। जाओ। चल पत्ता हम बिछ। नहीं हम नहीं छी कहियो पत्ता कौड़ी बिछने, हमरा से नहीं हेत। ई दुनू बाप बेटा तोरा से केना नहीं होतौ? आँय? दुनू बाप बेटा जाओ ना, हम घर चलू, में हमहूँ खाना चलै बना छी। देब। करै छै। चलू। चल। तो खाली खड़ा रहबै, बिछो नहीं करबै क। चलू हमरा ना। पत्ता पुते नहीं बिछलाबैया। अज्जर खसक सरकार के बेमारी धरक पिलुआ फरक आय बुझक त ई केहन दिन आबि गेलक हँ जे पत्ता खर्रे पड़ै है आय। बाप जिंदगी में कहियो हम पत्ता नहीं खररे छलियै तऽ से जिंदगी में बजर खसुआ के जिंदगी में हमरा पत्ता खर्रे हे पड़ै। तऽ की करबही, सब दिन के दिन एके रंग रहै है कि चेंज होई है? हमरा बुझा फेर से उहे जमाना आबे वाला है जे सही लकड़ी बात। पर कोयला पर खाना बना के लोग खाइ छलै। आइयो। आँय? आ पेट्रोल के जे दाम महंगा होतै, डीजल के दाम महंगा होतै तऽ सब गाड़ी घोड़ा चलनाइ आ खरीदनाइ छोड़ि देतै, सब गोटा साइकिल खरीदे लागी। ओहे ना, ई सरकार कोन लागू कऽ देलकै है बजर खसुआ टुनकी वाला? धुर। ओकरा तऽ पिलुआ फड़तै, तऽ? लकवा धरतै ई सरकारवा के। आय ई खाली पाइ लै है जनता से आ जनता से खाली वोट लै है। उठाओ, ई वोट लै है खाली। ई गरीब के खाली खून चोइस रहल है। बौआ, के छी भुटिया भौजी? अहूँ सबके एहने दिन चलैलक। धूर, की कहै छियै, की कहू? की कहू ये बहिन? ई गैस सिलेंडर के दाम बुझियौ आसमान छू रहल है। गेलियै लाइन में, दुनू प्राणी लाइन में बैठ तऽ खार भेलियै, एजेंसी पर गेलियै, गैस बाप रे एजेंसी बाप, पर। अहाँके कनिया तऽ बड़ सुकुमार छलियै, बोले छल हम तऽ धरती पर लाते नहि धरब, आइ केना धरती पर लात देलक? नहीं, पर लोग में लात धैले छै, धरती पर कहाँ लात धैले छै? अरे सब तऽ बोले छलके मंगला के कनिया तऽ जरना पर खाने नहि बनाबे है, गाछी वृक्षी में जेबे नहि करे, तऽ आइ केना निकललियै? हमर किस्मत फूटि गेलै, किस्मत अरे फूटि गेलै। मजबूरी है, मजबूरी कारण ई सब कऽ रहल किस्मत छी। फूटे के बात नहि करियो, जेकर जेहन दिन आबे ने ओइसन दिन में उ करे के चाही। सही समझलियै बात। कि नहि? जेहन देश तेहन भेष बनाए पहला के छिटल छिटल। आइ पता अहाँ गैस पर पता बनेलियै उठा। है आ काल्हि अहाँ जरना पर नहि बना सकलियै। कथी हमहूँ करू? देखै छियै। ई सरकार के बेमारी धरक सरकारवा के, जे सरकार एते महंगाई कऽ देलकै है। आय पहिले गरीब के आदत खून लगा पीस रहल देलकै है। कि घर घर में चूल्हा नहीं जलेगा, हाँ, गैस पर खाना बनाओ, स्वस्थ भारत रहेगा। वो स्वस्थ में कथी भऽ गेलै? खाना केना के बनतौ? आँय? उठा धर। देखी देखी, लोग सब पत्ता बिछ रहले है। जा, जा, जा। गोबर से निकलै छै। के बौआ? हाँ काका। आँय? वाह, नीक काम करै छ, नीक पीछा काम दिया करै के छ। पीछा के आदत है। काका की करिए, 2000 रुपये, 2500, 3000 रुपये सिलेंडर है, ओते महंगा कतऽ भरेबै महीने महीने? तैं दो दुनू प्राणी अपन झाड़ू हाथ में ले ली, छिट्टा ले ली आ पत्ता चुने ला चलि एली हन। एकदम सही कहा। हमर पत्ते पे खाना सुकुमार बनाबो, बौ। झरना पे खाना हम बनाबो। गाछी में नहीं जाएब, हमरा कादो लागि जाए तऽ माटि लागि जाए। देखियौ देखियौ, सिखियौ, देखियौ। हां, देखै पीछा छियै? दियो एकरा सबके, पीछे के आदत ई सब नहीं ससुरा कहने है, हम नहीं छी तऽ कहने। कहिया करबै अहाँ, कहिया करबै? नहिरा आब ससुरा हम अहाँके सब पहिले गोबर सान के करब। चिपड़ियो छोड़ऽ पड़त। नहिरा में कहियो नहीं चूल्हा पर खाना बनेले छलियै, पत्ता पर खाना नहीं बनेले छलियै। जैसे लोग के समय आबै है ओइसन भेष उठा करब। लिअ, उठा, हाँ। खाना बनाबे के भूखले छी, चल, चल खाना पीना सुनू बनाबे। धाय धाय। धाय पत्ता बीछ तऽ खाना बनतै, बुझली कि नहि? अरे चल। रे मंगला, मिलियन, हाँ। गैसे के बात नहीं है, पेट्रोल महंगा भऽ गेलै हन। अपन मोटरसाइकिल के तऽ घर में झाँप पोत के छोड़ छोड़ देलियै हन। मोटरसाइकिल चढ़ै छोड़, छी। साइकिल खरीदेलक। अरे जते बैलगाड़ी। गाड़ी एजेंसी है ना, सब हाँ। गाड़ी के बैन कऽ दही, ने हाँ। जनता खरीदते ने बिकते मार्केट में। अरे बैलगाड़ी वाला, बैलगाड़ी, बैलगाड़ी पे काम धंधा करब सब। बैलगाड़ी पर करते। फेर से पुरना दिन स्टार्ट कऽ दीही। हाँ। चल। पुरना दिन स्टार्ट जाय कऽ छो दीही। ढोरबा, हमरा खाना बनावे के लेट हो, दुनू प्राणी भूखल छी 2 दिन चलो से। हम भी चूल्हा बहुत नहि पत्ता जरली। खरीदलियै, हम भी जाइ छी। सब चलल जाइ छै ये, हमहूँ जाओ। बाप रे बाप। देखै छियै, मारबै, ए, ए, खाइए हम। खाइए बता छी कि पागल छी? पकड़। बाप दा हाथ गथि लाके पकड़। मारू मारू मारू। खाए एना कऽ कऽ। जरना सब देखो, जरना सब एखन, जरना सब उठाओ। बाप के रुपया ला कऽ देतै जे गैस भरा भरा के आनि देबै। आइ कुत्ता कटने है गे जे महंगा गैस में भरे। हां, तोरा से त बियाह क कमर कपारे जरि गेल, इहे दिन देखे के बाकी छला, अभी हमरा आ देखब। सब जे काम धंधा छोड़ के भरि दिन हम लाइन में लागूगा। अहाँ से मतबा अहाँ सब सब आबि जरना तोड़ रहलै हां, हन। हम ककरो हिसका नहीं करे जाइ छी। हिसका लेके की करबै? तऽ सब चीज बंद भऽ गेलै, गैस बंद भऽ गेलै, कथी भाई बाप के ठुल्लू पे खाना बनेबै? हां। तऽ कहू हम ना। ही खाइ छियै घर में आ ओ हिंदू बाबू। बाबू के हवा हवा पी करबै छै। गैस वाला कनेक्शन के नाम कटवा दहन। एकदम कटबै आगे। आइ से हम लकड़िए पर खाना एना बना करबै ये, फेर उसे निकलते गैस एक हाँ, दू महीना हाँ। के लिए दिक्कत हाँ है। 3000 रुपये देबै, बाप के कहबै पैसा दे, 3000 रुपये भरा देबै ना। अब हाँ, मत हमरे बरबरा बाप खाइ रहा अबै छै ना, हम बाप के कहबै पर पिए ला गैस के पैसा। खैर बौआ, बंधु, खरा। रे अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी, रे अहाँ सबके एहने दिन आबै वाला है, बुझलियै कि नहि बुझलियै? ई सरकार जे घरे घरे गैस कनेक्शन दऽ कऽ सबके पैका देलकै, सबके सुकुमार बना देलकै, बुझलियै? आ अभी देखियौ गैसके कते बड़का किल्लत खड़ा कऽ देलकै का, आँय कते बड़का हाहाकार मचल है का। गैस ले आदमी तरस रहलै हन, खाना नहि बनि रहलै हन, बुझलियै? ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि पुरने दिन फेरसँ स्टार्ट कऽ दियौ आ गैसके जे कनेक्शन कटवा दू, बुझली? गैस पर खाना नहि बनाउ, लकड़ी पर खाना बनाउ, बुझलहुँ? ओहिसँ की होतै कि अपने सब जे बीमारीसँ दूर रहब, तरह तरहके बीमारी नहि पटत, बुझलियै? आ गैस तऽ मजबूरिए लोक चलबै छलै का, मजबूरिए, आ सेहोमे देख लियौ कोन लीला चलि रहलै हन। ताहि दुआरे आइसँ प्रण बान्हि लू कि हम जे लकड़िए पर खाना बनायब, गैस पर खाना नहि बनायब।